गेलै नई हरबा भैर थरिया खाइ छी ना हो हम भैर थरिया खाइ छी ना मौगी के सुनै नहि छी कागरिया भैर थरिया खाइ छी ना मौगी के सुनै नहि छी कनगरिया भैर थरिया खाइ छी ना जहिया से छोड़ी के मौगिया गेलै नई हरबा हो रामा गेलै नई हरबा हो रामा हो भैरा थरिया खाइ छी ना हो मौगी के सुनै नहि छी खाना गारिया भैरा थरिया खाइ छी ना हो मौगी के सुनै नहि छी गारिया भैर थरिया खाइ छी ना थोछिया मौगी रहै छल तऽ हमरा जे है गाड़ी पड़ि दै छल कऽ ओला पर्दा लऽ लै छल कऽ आ ठीकसँ खाहु नहि दै छल कऽ लेकिन जहियासँ नैहर गेल हन तहियासँ भरि भरि थरिया खाइ छी कऽ दू बेर कऽ तीन बेर कऽ चारि बेर कऽ जाम आबैमे मन होइए तै बेर आ रहै छल तऽ हमरा खेलो देना नहि पहुँचे दै छल कऽ अखनी आ खुला खाइ छी आ मजा ठार से रहै छी कऽ देखियौ अखनी दुपहरियामे खा रहलियै अखनी कोई कोहे वाला हमरा नहीं है एकदम पूरा उदाम मर्दाबा छी उदाम मर्दाबा। खा कऽ आ बढ़िया जगह चौकी पर जे है चारू नाल चित कऽ के सुति रहबै। बाबू चल तू एहि मर्दबा के चारि लोया थूक दीह। हनुमा के एते थूक देबै ने हर गंजन कऽ देबै ओकरा हम। खाली सब चीज खाय है आ जाके सुत रहे टांग पसारि कऽ। उतारि लू उतारि लू। हाँ। अरे, हे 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 हे। हाँ ई भेलै अहाँके राजशाही। हाँ, भाई पर खा लेलियै आ खराटा जे 3 घंटा खींच लै छियै। आब आ तकर बाद चौक पर जेबै। बुझहक देखवा महाराजा खा लेलकै आ जाके आराम से टांग पसार के सुति रहलै। आब जाके कनी लाज लगा दह, लगा दह लाज। हे रमान, हे हे रमान। ए ए के के खा पी के सुतनाइए होइ छै हैं? देख नहीं रहे हैं कि हम आराम कर रहे हैं हैं? अरे अरे कैसे क्या जिंदगी हुआ है? जाएगा आपको? नाक में चक्कर बना हुआ है। आइए हमर बाबू से एना बात करबै गे माय गे केना ढक रही गए ए केना ढक फेर तू चलेला छुछुएल। तऽ अइते नहि। आँय? अइते नहि। कली तोरा पर नहीं रहबौ तऽ कोला एलही तू? तोरा सीधा काका तोरे पर रहबो, तोरा तोहर मन कथी छोड़ि देबौ? जो ना देखै छौ बाप कते दिन भार खींचे हो का। केते दिन? आँय? बाबू हो ये ने हो ये खैतो जे भोर के 9 बजे जा कहबै कि काम पर जाओ तऽ माय गे माय तब जे कहत की बोलू कनी काल आराम कऽ लै छी तकर बाद जेबो। हाँ, आराम जे करऽ लगै ह तऽ साँझ पड़ा दै ह, साँझ पड़ा दै है। सही कहिए। बाबूजी मैं आपके बेटी को नहीं रखूंगा। क्या नहीं रखिएगा? हैं? क्या कभी ऐसे नहीं रखिएगा? ये हमेशा हमको बहुत पता कर देता है, गाड़ी पढ़ देता तो है। काम नहीं करेगा तो करेगा नहीं। है पढ़े लिखे हैं आप। तो पढ़े हैं तो हम पढ़े लिखे हैं। हैं? हमको गाड़ी पढ़ देगा। पढ़े लिखे पढ़े कत लिखे। संस्कार या कत संस्कार या पंखा चला के जे आराम करे छी पूरा आराम घुसारि देम हम। पढ़ल लिखल आराम खाली आराम कऽ सुखनाइए देब। होता है। तू ही बुझला? बिल दे छी गे, तू ही बिल दे छी ही। हैं? तो नाना बिल देहो, नाना देहो बिल। क्या बात है कहिए क्या क्या बात है? बात है? काम धाम क्या नहीं करता है? काम धाम बैठ के कितना दिन चलेगा? देखिए बाबूजी हम मैट्रिक पास हैं, धूप में काम करने नहीं जाएंगे। हाँ। तो इतना धूप से अथी करिएगा तो कखन डेवलप होगा? लू लग जाएगा। आ ये जो कपड़ा देख रहे हैं हीटिंग फिटिंग सीटिंग फिटिंग इसमें जो है गर्दा लग जाता। कनिको लाज शरम नहीं होय है दलिया अपन बाबा के कुर्सी बैठला टांग पसार के बैठ रहल गया नहीं होय लाज शरम आ गोर ओई लगल क्या हमर बाबा पढ़ाई के। उठा छाप है। अहाँ के पिताजी पढ़ल लिखल नहीं छथुन। आपसे बेसी है पढ़े। कुर्सी पर बैठे के हैसियत हमरा सबके भेल, हम सब पढ़ल लिखल। हमर बाबू बिना पढ़ले में ही अथी कथी ठेकेदारी करे है। कौन? बिना पढ़ले में ठेकेदारी ठेकेदारी करे है। करते हैं। ओते ओते लेबर मिस्त्री मकान जे सब खट बनाते हैं ऐसे। ओते ओते लेबर मिस्त्री जे खट खटे है से कथी पर? तो वो सेंटीमीटर और इंची टीप के बारे में जानते हैं ना, पढ़ाई लिखाई थोड़ा जानते हैं। कथी करब? आपको अच्छा। विज्ञान का भाषा मालूम है, हैं? अंग्रेजी का भाषा मालूम है? आपको तो हम देखते हैं कोनो मालूमे ना है, खाली सूचना जानते हैं। ना बाबू, आप एक मिनट बोल सकते हैं। अड़ोस पड़ोस के लोग के देखै छियै, घर वाला कमाइ है आ घर वाली संभाल संभाल के नीक से जे रखै है तऽ ईंटा पे ईंटा गिरबै है, ईंटा पे ईंटा गिरबै है। लोग आ के तरक्की कमी के नहि देखियो जाइ है। लगना चाहिए, देखिए केना तरक्की कर रहा है। आ से कनिको क्या कहे, क्या कहे? अब क्या किए तरक्की? क्या किए? खाली खा या सूते। घर पर देख रहे हैं, चदरा चढ़ाए हैं। तो ऐसे क्या होगा? मकान के सपना देखे ना। मकान के सपना तो देखेंगे, नौकरी एक बार खाली हो जाए बस तुरंत उसको जो है हटा करके तुरंत कोठा पिटा लेंगे। हाँ। ये एसएलसी पास में कोन नौकरी होत? कोन नौकरी होत? ए, पारा टीचर में फॉर्म भर लिए ना हम, पारा टीचर में। बुझा। हाँ। नौकरी होता टीचर में कहा ना फॉर्म भरल हन, बडियल बाबू साहब नौकरी करे वाला। चुपचाप जाओ अब हमरा घरे, आ हमर बाबू ठेकेदार छथुन। संगे साथे हमरा आ साथे हिनके काम साथे करियै। अहाँ लेबर मजदूरी में काम करब। ये अहाँ से नीक तऽ लेबर मजदूर होइ जे भरि दिन खटके डेली 400 500 रुपया रुपया लबै है। कमा रहा है डेली। से बुझियौ तऽ। ओहिमे ज्यादा मेहनत है बाबूजी, नहीं बुझे छियै, तो ज्यादा मेहनत है। तो मेहनत उठाइएगा तब ना होगा फल। उस सीमेंट जो है वो क्या कहते हैं, अब पाँव में लग जाता है, हाथ में लग जाता है, वो पैर को खा जाता है सीमेंट, बहुत ये, खतरनाक ये सब होता बात है। बंद करू, बुझे ये। कि नहीं? आ गिट्टी जो उठाएंगे तगारियां भर के गर्दन में, जैसे बच्चा सबको जो सिकरी लग जाता है ना, वैसे हमको मेच पड़ जाएगा। ऐसा काम हम भूलो के नहीं कर सकते हैं। तब क्या करिए? कमेबे जे नहीं तऽ खेबै कथी? ये कनिको तऽ सोचो, अगर कमेबे नहीं तऽ घर परिवार केना चलतै, केना चलतै? केहन केहन लोक जाहे बेचारा सब जे कनिको नहि पढ़ल लिखल, अंगूठा छाप सब कमा से कऽ भरि भेने दिन छियै 50,000 1 लाख रुपया, तो ओहिमे से हमरा दू, बुझली? हमको क्या? हम टावर चौक पर चाय के दुकान खोल लै छियै। हमको कमी है पैसा तो मैं रहे हैं? आपको लहने सन खराब देख रहे हैं, तो पैसा कहाँ से देंगे आपको? बुझिए बुझिए, तऽ यही ना जे अहाँके अपन अहाँके बेटी दोसरा के मुंह देख कऽ रहतै। चलिए, साथे रहिएगा तब देंगे पैसा। चलिए पहले। अरे ओहिमे काम हमरा करे पड़तै, क्या ने बाबूजी बुझै काम छियै? करना पड़ेगा किछु, एडवांस से आपको हम दे देंगे 50,000। अरे भान दे दीजिए। हाँ दे देंगे, चलिए रहिएगा साथ। तो इनको ला शरम नहीं लगैया? नहीं लगे ला शरम कनिको? आँय? चलू। कनिको शरम विचार हा कि नहीं हा बाबू? एकरा से तो ईटा उगबै हा। जे मन है तो से करबे। ईटा गिट्टी बालू सब उगबै हा। एडवांस देबे तो सब चीज करबे। देखिए बाबूजी, हमको ले जा रहे हैं तो ठेकेदारी वाला काम हमको दे दीजिएगा, समझे? दुनिया में म्या। क्या आप बोल जो रहे है हैं? लेबरी वाला काम कर लीजिएगा। हाँ, ईटा या फिर उठा लीजिएगा, गिट्टी का जो है तगारी आप हमर बाप बड़ बुद्धू, अते दिन से ठेकेदारी करै छथुन, हमर बाप बड़ बुद्धू। अहाँके ठेकेदारी देतै, हमर बाबू लेबर और मिस्त्री के काम करतै। अरे वहाँ पर हमको हो जाएगा प्रमोशन, आ बाबूजी का हो जाएगा डिमोशन। आप नीचे पद पर चलेगा, हम ऊपर वाला पद पर आ जाएंगे, ठीक है? से कखनो होगा कखनो कि आप नीचे वाला में रहिएगा? आप बूढ़े हो गए, आपको इतना भार नहीं उठेगा। हम जो है ज्यादा से ज्यादा वाला टेंडर लेंगे ना अब। हाँ। अभी आप सीखने पड़ेगा आपको। मकान के ढलैया आप लेते हैं, पूरा रोडे का टेंडर ले लेंगे। ठेकेदारी दालि भात के कर नहीं है जे दालि भात तरकारी मिलाओ आ उठा के खा लू। आ सूत रहते तो वैसे होता है। आ यहाँ पढ़ल लिखल छे से यहाँ के पता नहीं है? आ? पढ़ल लिखल कथी जाने छियै? मध्यमा से मैट्रिक पास केने छे, थर्ड डिवीजन से। अच्छा, ठा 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 के। चले चले। हाँ। चले। हमरे एगो दोस्त रहे चीनी टोला पर के, वहाँ चले। ओकरे जे है उत्तर हाँ, माला बाबू। में से हाँ। दक्षिण मारने रहिए। एकरा ल के जा आ सब दिन ओतै खटै है, होतै तऽ कहियो कहियो ओतै आबि हिनका से मिल लेबै हम। ठीक आ छै, जाउ ठीक छै। अहाँ ओतै रहब, आब ओतै रहब। जा। बुझौ तऽ? चले, चले। तऽ ओतै बाबूजी। बाबूजी, हम बहू के बिना अकेले केना रहबै ओतऽ पर? जाउ। अब ना रहे या नहीं रहिए। कहिया गई मैं एते कोहिया मर्दावा। चलिए। हैं? क्या नाम है हमारा अभोगिया ससुर है का, हैं? बहू से जुदा हमरा कऽ देलक। बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, एहनो एहनो कहि कऽ हमर दवा भेल ग। आँय, काम सबके डरे भागल फिरे, कामके डरे भागल फिरे। आइयो कमेतै खटेतै नहि तऽ खैतै पीतै कतऽसँ आ केना घर परिवार चलतै? ताहि दुआरे कहै छी, ई मर्दबा जेहन काम चोर छलखिन हँ तेहन अपने सब नहि बनब, नहि तऽ घर परिवार नहि चलत। आ घर परिवारमे कमा खटा कर जे नहि देबै तऽ घरवाली एहन ठेठा ठेठा के बाहर भऽ जायत, बाहर भऽ जायत। ताहि दुआरे कमाओ खटावा, नीक जकाँ घर परिवार चलाओ, हमरा मर्दबा जकाँ नहि बनब।